ओहिठिना घर पर कहि के एलियै से दू चारि दिना खातिर मात्रे जाइ छियै भेंट घाँट कए लेबै 8 दिना भए गेल। बारे तोर मौसरी झरैत हेतै खेतमे, बुढ़वा तऽ यहिया आँखि बाहर करैत हेतै, बुढ़िया चर चर बजैत हेतै। दुनू बाप बेटीके कोनो मतलबे नहि छै। सुनै छियै ने? आँ की कहै छियै? यौ ने बैठू ने। की भेल? जेबो करबै कि एहिठिना रहबै? लिए कहू तऽ कते राज काज रहै। आइ काल्हि छै एकटा लोक भेटै नहि छै, तोड़ मौसरी सरिसो सब झड़ैत हेतै खेत। कतऽ जेबै? और गाम नहि जेबै, कहलियै चलू भेंट घाँट कए लेबै। तऽ आब तऽ भदबो उतरि गेलै, 8 दिना भए गेलै। आब नहि जेबै? बुढ़बा तऽ छै, बुढ़बा बाबू कते कानै छै, कहू तऽ। कानै छै तऽ ओ देखियौ तऽ जकर बेटी घरसँ जेतै तऽ बुढ़बा कानतै ने तऽ हौंसतै। बाबूके कोइ केनार नहि छै, एकटा तऽ हमहीँ टा छियै जे बाबूके कए कऽ दैत रहै खाइ लए। सुनू ने तऽ ओकर जिम्मा खर्चा हम नहि ने लेने छियै, हम तऽ यहाँके जिम्मा खर्चा लेने छियै ने। केना कऽ नहि लेबै कहू तऽ? आँय, अहाँके बाबूके मन खराब पर कुछो हैत तऽ हम जे नहि करब तऽ अहाँ केहन लागत की? अरे मन खराब हेतै तऽ कभी काल चलि जेबै ने, से बात नहि ने छै। हमरो मुल्कू ने कोनो कानै तऽ छै घर पर बाबू, राज काज मुल्कू छै। बाबू मुल्कू कानै छै, की करबै कहू तऽ? कानै छै तऽ एहिठिना रहना से भए जेतै कि ओतौ देखऽ पड़तै? अपनो राज काज ने देखऽ पड़तै। लव भव रहियै भेलै, दू चारि दिना रहि गेलियै तऽ आठ आइ 8 दिना भए गेलै, भदवा तऽ कटि गेलै। आब आबो जेबै नहि बाबू? हँ। केना करबै हमरो आरके तऽ? कथी भेल? आब तऽ नहि बाजि कऽ तऽ बनबे नहि करै छै। एहिके तऽ यौ ने की कहै छह हमरा? हँ। आब भेलै ने चला तऽ नहि सकै छियै। भेलै ने आब मर बात मेजबानी। रस डाल ने यऽ। भेलै ने मर मेजबानी, भेंट घाट सबके भेलै, सब बढ़िआँसँ छै। नहि नहि। आब- सही बात छियै, की बात? आब हमरो आरके बिदागरी कए देबै, चलि जेबै। हमरो सबके एहिठिना रहबै से नहि नीक वाला बात छै ने, हमरो घर परिवारमे छै ने। आय हो, आठो दिन न भेल, अखनी मरबा के दगह तऽ रंगो न मलिन भेल। से बुझलियै, आठो दिना ने भदवा दुआरे ने रुकि गेलहुँ। कहलियै मेजबान भदवा छै, आब तऽ भदवा तऽ काल्हिए खतम भए गेलै, तऽ आब आइयो तऽ जेबै, नीक दिन छै। कतऽ कहै छह? गाम जेबै ने, एहिठिना रहबै? गाम में की छ तोरा, की लेबह? अरे तोरी, गाम में कोनो चीज के कमी छै हमरा? तोहर बाबू नहीं कहल का कुछो? बाबू हमरा की कहते? ए तेरी का, ओकरा से कहबे ना चलिए ये, हमरा तो कोई नहीं है एहिठिना। हम बियाह करब तऽ जाकऽ मेजबान के हम अपने घर में राखब, घर जमैये भाजक कहने ए बाप रे, छी। जएह मन पुरैया सएह बाबू बजऽ लगै छियै, जएह मन पुरैया सएह बजै छियै। हैं? बाहर रहबै बजै। एहिठिना हम आ बात करै छी हमरा बाबू से, तऽ हमर बाबू के लए लाबू एहिठिना। नहीं नहीं, हमरा दुनू घर पर समधि नहि में छै। बात केने छलियै। सुनू ने, हमरा घर में नहि छै ओते यहाँ जोका संपत्ति, बुझलियै? वही दुआरे। ओहि दुआरे नहि, हम खटे वाला छी अपना गाम समाज में, लेबर मजदूरी लार अटिया के जौन में हरबाई रहि के हम गुजर काटि लेब। हम यहाँ लए की करबै यौ? कोन माथा तोरा के है, अनकर खेत रो उपजाबै छह न, एहिठिना तोरा अपन न छियह। अपन सपन नहि बुझै छियै, एहिठिना 3 पीढ़ी के गारि नहि सुनेबै हम ससुरारि में। कोई नहि गारि पर। हमरा 7 पीढ़ी में कोई नहि घर जमाइ रहल छै। अहाँ कतबो रुपैआ देबै, कतबो सबटा खेत पास कए देबै, पोखरि इनार, हमरा नहि चाही। अहाँके गोड़ लगै छी, हमरा सबके छै अपने राज काज, कमा कऽ खेबै। यहाँ लए हम नहि एबै जे घर जमाय बनि कऽ रहै लए। तब एहिठिना के रेख देख ओकर करतै? जिम्मा खर्चा हमरा नहि ने यऽ। कनि और रुकि जाउ ने। हँ, से कही ने गै छी तऽ। देखियौ, हम एको मिनट नहि आब रुकब। बात जमाना इतना गड़बड़ करैया, डरिया करैया। जे बात भेल छै बुढ़बा वाला बात भेल छै, हमरा लए नहि भेल छै। जानै छियै ने हमर बाप केहन खचर छै। अरे खचर रह या गधा रह, ओकर बात नहि छै, हमरा कहने छै तब हम चलिए जाए। फेर फकटिए बात बजै छियै। हम एको दिन नहि रुकब एहिठिना। ओहि भाषसँ प्यारसँ कहबै तऽ एक दिना दू दिना रुकि जेबै। ओ कहबै एहिठिना थाइ कए कऽ रहू, ओ हमरा बसके बात नहि यऽ। अच्छा, ओ बाते के बात रह न दे, और रह न 10-15। नहि रहबै 10-15 दिना। हमरा तोड़ मौसरी सबटा झड़ैत हेतै बाबू। हमर हरवाही वाला खेतमे बुनना छै तोड़ मौसरी। वएह तऽ कहलियै, प्रतिष्ठा पर लोक के हरबै कर। प्रतिष्ठा पर पड़ैत रहए तऽ कथी लए कुटमैती केलियै? हमरा हमे छोट नहि रहियै। हौ। तब तोरे और के करे लए हमरा देबह? नहि प्रतिष्ठा पर पड़ै छै, करै छियै हम प्रतिष्ठा पर पड़ैया यहाँके। केना के नहि चुप नहि पड़तै? कहियौ तऽ। नहि, देखियौ तऽ कते बजबैया। हे बाबू। एकरा माथा मे नहि घुसलै हमर गौ। सुनि हम लिअ। सुना। हमे कहै छी यहाँ खाओ आ एहिठिना सनेसो बारीके नहि छै हमरा कोनो भात। चुपे चाप चलू, एहिठिना रुकै वाला बात नहि छै। एको मिनट नहि रुकबै एहिठिना तुरंत खाओ आ तुरंत एहिठिना से निकल अरे तोरी के उ बात नहीं न बजा कथी नहि बाजो तै पर उतर बात नहीं जा देबो अपने मना नहि जा देबै एहिठिना एहिठिना अपने रहबै नहि, हमरा तुरंत निकलू ए, रुकू ना एहिठिना से तुरंत निकलू हम जतने कहै छी ततने करू बैठू ना गति ए नहीं जोगे नहीं कथी जेतै ला नहि जेतै नहीं बजो ना कथी ला नहि हाँ, जेतै पड़तै। यहाँ रोकि लेबै हमरा ओतऽ कहना छ बा कहना छै तऽ बाप के लाबि के राखू कथी ला फकटिया ए, बात जा बजै जा छै। जा जा ए, निकलू एहिठिना से देखियौ ओकर बाद देखियौ पेट डरिया होइए सुनो न कच्चा देखो जब चारिटा छोड़ा के लाब के अखन ये हम मोबाइल छोड़ा देबो चलो ए चलू तऽ हमरा बाप ला कथी चलू चलू हमरा बाप ला हमरा बाप ना ला। ओकरा बोलबो हम ओकरा नहि बोलेबै हाँ, जे तऽ जे नहि- करबै यहाँ से से नहि करबै तऽ नहि जा निकलू एहिठिना से चलू नहीं जेतै चलू ने कहै छी छै छै नहीं जेतै काल्हि एलै हे लजा धजा में मुंह लगबऽ लगले नहि जेतै? नहि नहि जेतै तऽ राखू यार सुनो ना ऐ नहि रह एहिठिना रहू रहू ना एहिठिना रहू ना कहूँ रह ने हम किया रहबै यहाँ के बेटी छी यहाँ राखू ना लरम से बजै छियै तऽ लरम से बजै छै चैलेंज करै छै बेटी के जे ससुरा आबै छै ना ओकर घर ससुरे में छै बुझलक नैहरा में नहि छै ओकरा कथी लए बजै छथिन नीक से बजा ना छै रहतै कनि तऽ आओर नीके से भोर से हम बजलियै हम भोर से खूब नीक से बजै छियै हैं? एहन पानि चुबा चुबा बजै छै हमर सात बुढ़ पीढ़ी नहि भेल आदमी रहल छै घर रहतै। जमाए हमरा कहै छै यहाँ घर जमाए रहि गेलै हँ नीके से बजै छै नीके से बजै छै बा ना कन्फर्म है है बोल है हाँ नहीं बात ये हम जे बैस देलियै से तऽ बैस देलियै हमरो कनि दुख तकलीफ बुझा मन नहि पतियो बाबू हमरे नहि जन्मा के यहाँ खड़ा केने छियै हमरो बाप छै हमरो जन्मेनहार छै कोई ये एना एहन बात नहि बजै छलो लेकिन की नौटंकी छियै सबटा अखनी कते राणा साह रावण लोका बजै छलै नहि काना सुनो नहि अखनी हर हर आँखि से लोर खसै छै कहियो हमरो भीतरी के समझाना कथी भीतरी के कथी समझ तू हट ना जाओ यहाँ आइ धान माल के छोड़ दियो हमरे ला रहू ओहिठ ना खाओ दुनू समझी गप सप करब हमरो बुढ़वा नहीं जेते कतौ हमे आब हर वही रहबै बाप कम छोड़ा ठीक है तोरे बात रहते लेकिन तू ही बाबू के बोला ने एकटा छै ने हमरा बुढ़वा दुआर पर बाप बुझबै दूटा बाप छै चलू हमरे दुआर पर ई भेलै मर्दा मर्दी आ हम रहबै एहिठिना। आ हम तऽ कहै छियै ओहिठाम तू लोक के करे धरै छ अपने मे करबै धरबै तू ही बाबू के बोला ने ला कहै छी ने चलू कहै छी ने चलू कतऽ जेतै चलू ना नहि जेबै हम। नहि जेबै तऽ रहू ठीके छै हम आबै आ सुन ने नहि कतऽ सुनै वाला बाते नहि रहलै नहि। यार करो सुनू ना यार करो हे एतऽ सुन ने लेना ने जा वएह काम करै छियै दुलारू बेटी नहि ससुरा बसै छै हँ या बा ने हम कहै छियै जा जा नहि कोनो बात अरे ओ छै। हम अपन समझा लै छी जाके मेजबान तऽ चलि गेलौ बुझली कथी भेल तू करलक खा नहि छिया तहूँ रहबही कि नहि रहबही जेबही तहूँ तऽ जो तऽ हम पाछूसँ आबै छी हेतै ने नहि जेबै से किया ओहिना जो ने हम कहै छियौ खिसिया गेल छै ओ एतै तब जेबै आब नहि जेबै है तेरी गंधा तन कहाँ गेल है एही दिन तऽ गेल हेतै जो ने के खिसिया के गेलै हम आबै छियै चल ने तू चल की करबै जे लिखल छै से तऽ करऽ पड़तै ने जा जेना तेना हम खेप लेबै कोनो बात नहि छै आब ओ